लेबै कनि आ घरोवलासँ कनि बतिया लेबै। घरोवलासँ बतेला ढेर दिन हमरा भऽ गेल। इधरे बैठ जाइ छी। कहीं पर तऽ हरियर घास हम देखबे नहि करै छी जे हमर भैंसी खाके एकदम फुफनाके मोटा जेतै। जेने देखै छै तेने पकले घास देखै छै। दूर आ घासो काटैमे नहि मोन लगै है। पहिले बतिया लै छी घरवलासँ तब कहीं मन लागे ने। रिंग तऽ होइ है, कहाँ उठबै है? फिर से करै छी। हेलो, हाँ, की हाल चाल है? ये गोर लगै छी। अहाँके तऽ एको रत्ती अथिए नहि होइए, ध्याने नहि रहैए कि कनि फोन करू। जब मन तब हमही फोन कऽ लै छी। किया कामसँ अहाँके छुट्टी नहि मिलैए से? काम कनि काम तऽ सब करै है, कामके अलावा कनि घरोवालीसँ तऽ कनि बात करै है। अहाँसँ बतियाए लए हम बन बाध चलि आबै छी घास काटैके बहाना से। कथी कहिया आबै छी अहाँ? सोमके आबै छी अहाँ? हँ, आबू। हे, अहाँ नहि रहै छी तऽ हमरा नहि मन लगैए, एको रत्ती किछो नहि नीक लगैए, ने खाना नीक लगैए ने पीना नीक लगैए। की कहू हम अहाँके, केना केना राति काटै छी से हमही जानै छी। बजिया बार बड़ी व्यस्त मे छियै। कथी हमरा ला की की किनलियै हन से? के छी भाईजी? हाँ, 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 बताबू ने। आ, चुप ने। भाईजी से गप करै छी। हाँ, कथी कथी किनलियै हन हमरा ला? अरे तोरी के, सच्चे? बाप रे, चून वाला साड़ी खरीदलियै? गमिया गमिया। हे ठीक है। हमर सब सहेलीके चून वाला साड़ी हमरा नहि छल हन, भने अहाँ लऽ लेली। कथी ओहि परका सेट हार वार लेलियै? हँ हँ, भने लऽ लेली। मेलाके छठिके दिन आबै है, बुझलियै? घाट पर जेबै सब कुछ सेट लगा कऽ पेहन कऽ, बाप रे बाप, सबके एकदम जी से पानी गिरतै। बाप रे, विदेश से ललकै हन ओकर घरवला। हँ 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 हँ, सोमके अहाँ एबै ने? हँ, ठीक है, आबू आबू। काम करऽ जाइ छियै? ठीक है, अहाँ जाउ काम करऽ, रखै छी हम ताले। की बाय। बाप रे बाप। I love you. गो बाबू गो। I miss you. भौजिया, बाप रे, यहाँ तऽ काटि लेलियै अखनी। कथी काटि लेली हन हम? बाप रे बाप, यहाँ तऽ बुझि की पड़ै छलै अखनी, जेना सुन मे नहि सुगंध भए जाइ छै। के छल? भाईजी छलै ने? तऽ केकरा से बतियेबै हम? एहन भाईजी से नहि चहटगर बतियेबै? चहटगर बात केना के बजैत रहै छै भौजी, लेकिन यहाँ बोलैत रहै छै तऽ बुझि की पड़ै छै, जेना हीरा मोती ऊपर से बरसै छै। यहाँके होशियो के हिसाब बारी नहि छै, कतबो करबै तऽ आधा से बेसी रहि जायत भौजी। लेकिन यहाँके कनि उदासी उदासी देखैत रहै छी भोर भिनसर, बड़ी बनल छनल। काल्हि खुमा पबनी तबनी केने रहियै कि नहि केने? हँ, केने रहियै। ए, ओ एकादशी करै छियै ने? नहि ये, करवा चौथ केने रहियै। फोने मे देखा देखी भए गेला? हँ, नहि रहै ने अहाँके भैया तऽ वीडियो कॉलिंग कऽ लेलियै एनाके बाद, आ ओनिये से चन्नी में के मुँह देख लेलियै आ फोटो में सटा के पानि पी लेलियै। ने कहू तऽ एकटा गप, हमरो टा एक रति फोन केलियै तऽ हम नहि अबितियै यहाँके पबनीमे? हमहूँ अपन देखतियै केना केना पबनी करै। तऽ हमरा शादी बियाह नहि भेल यऽ भौजी, बुझलियै? हमराके नहि बुझै छियै मरम सब। लेकिन भौजी, यहाँ आइ काल्हि बाप रे बड़ी नीक लगै छै देखैमे। ये जाउ ये। हँ, ठीके कहै छी, झूठ नहि कहै छी, अपन शपथ कहै छी। देखै छियै, यहाँ बड़ी नीक लगै छै देखै लए। ये की मन बात कहैए है? ताकिते के ताकिते हाँ रही। ये बड़ मस्का लगाबै छी, की बात है ये? दियर यहीं के ने छी, छोट दियर छी ने। मजाक नहि करबै, ककरा से करबै? कोनो हमरा सौंसे टोलमे सब देखै छियै ने, बड़ी मजाकी बुझैत रहै छै। हम अखनी तक ककरो नहि कुछो, खाली मजाक था भौजी। लेकिन यहाँके रातिके नींद आबैत रहैया? किया नहि नींद हमरा आयत यौ? बे देखू केकर फोन आयल हन। छोड़ि दियौ, अखनी नहि गप करबै। अखनी एहन एहन ओरिजिनल गप छोड़ि कऽ हम कतऽ? ओ छौड़ा छियै, ओ गजपिया जरनेटर। ए, सब बुझै छी। ए, छौड़ा के छै, देखियौ जरनेटर हे, जरनेटर। नहीं, ये जनरेटर माने दोसरे चीज होइ है यौ। नहि, जरनेटर आ छौड़ा छै ने, का गजा तजा पियैत रहै। भौजी, सुनू ने, तऽ यहाँके भाइजीके याद नहि आबैत रहैया? किया नहि याद आयत हमरा? राति दिन या राति आबैया याद, भोरमे आबैया, भिनसरबामे आबैया, तऽ की करू हम? देखो हे, लेकिन यहाँ आरके जीवन कोनो जीवन नहि छै। याद आबितोमे मन होइतोमे यहाँ आरके भरि तार घरवला से नहि बचि सकै छियै, नहि ओते। देखियौ, लेकिन यहाँ महसूस किया करै छियै? हमर घरवला विदेशमे छै आ एकटा दियर छियै, तऽ हमहूँ बुझियौ ने यहाँके घरेवला तरह छियै। यहाँके कोनो चीजके कमी हुए ने तऽ हमरा कहि दियौ, हम तुरन्त यहाँके पूरा कए। से किया अहाँ पूरा कऽ देबै हमरा यौ? हमर घरवला अपने आबैया सोम के। सोम के? तब की? क्या सोम लगायत? ओतौ छै, कांटा लगल छै। अच्छा। भाईजी। हे। ओतै। से सब हमरा नहि कहू, हमरा नहि कान आर भरू। हमरा अपन घरवला पर पूरा विश्वास है, हमर घरवला बड़ चिकन है। हे, जेहने यहाँ भोली भाली छियै ने, यहाँ के कुछो झूठो साँचो के कहि दै छै, पतिया जाइ छै। पतियाबियो नहि, मर्दो के अंत नहि छै। मरद होइ छै एकटा समुन्दर, ओहिमे से 2 डोल 4 डोल पानि भरि लेबै तऽ सुखि नहि जाइ छै समुन्दर। सेहो बात छै। भैयाके सेटिंग छै, हमरो लग गप करिते रहै छै, कहियो कहियो करिते रहै छै। करिते रहै है। आ जाउ, जाइ छी हम घर। रहू ने, कनि करा गप सप कए लिअ ने। हम अहाँके कुछो कहै छी, बैठल रहै छियै ने लगमे भौजी हे। लेकिन यहाँ बड़ी नीक लगैत रहै छै देखै लए। कहियो कहियो तऽ हमरा मन की कहैत रहैया, चलि जैतियै ने भौजिए लग, एकठाम बैठतियै, उठतियै, गप सप करितियै, साँझके भोरके जखनिए मन हेतै तखनिए। किया, अहाँके कोनो काज नहि है जे हमरा लग भोर भिनसर आके हैया बैठतियै? देखै छियै ने, बुढ़बा हमरा कहलकै कि, बुढ़िया, बुढ़बा नहि, बुढ़िया कहलकै कि एरो जरना नहि छै लागल, हमरो अङ्गनामे नहि ने छै कोइ करना। हम कहै छी छोड़ि दियौ भैयाके आशा, जाबो भैया एतै ने ओनसँ, तब अपना आरके दुनू गोटेके सेटिंग मिलाके रहितियै तऽ बड़ी बढ़िआँ रहितै। हे, चुपचाप रहू, से सब नहि कहू हमरा। कोइ देखतै आ सुनतै अहाँ हमरा अहाँके बतिया तऽ की सोचतै यौ? ओकर टेंशन नहि लिअ, कोइ ने कुछो बजतै, हमरा दए कोइ संख्या नहि करै छै, से बुझलियै? नहि, से सब नहि बाजू हमरा लगुन, हमरा नहि नीक आइ लगै। भैया एतियै तऽ फेर यहाँ ओने रहितियै, नहि कोनो बात छै। जाबऽ नहि छै ताबत एनो रहितियै ने तऽ ठीक है, हमरो मन लागैत रहितै। रातिके हमरो ने भरि भरि राति नींद होइत रहैए। आ ताहिमे ओहि दिना जे देखलहुँ ने अहाँके पबनी दिना बनल छनल से, बाप रे, भरि भरि राति यहाँ सपनामे आबैत रहै छै। बाप रे, हम किया सपनामे अहाँके आयब नहि यौ? भरि भरि राति हम अहाँके देखैत रहै छियै सपनामे। आँखि मा मुनै छियै तबो आँखि ताकै छियै, तैयो सुतल बैठल हर बगल। ताहि दुआरे आ भगवान कोनो एहन इस्तीफासँ भेटा गेलियै, ताहि दुआरे कहलहुँ भौजी हे, हमरा बोला लाब ने, कखनो फोन करऽ पड़तै ने, फोने तोने से बोला लाब, हम चलि जायब। नहि नहि, हम अहाँके नहि बजायब। बाप रे, हमरा घरमे रहैए भरि घर लोक, देखत तऽ की कहत? कहतै पहिले नहि आबै छलै हन ओ, आ आब किया आबैए? अहेँ जरूर फोन कऽ कऽ के बोलबै छियै, बुझलियै? हमरा से सब नहि सिखाउ। एकटा करू ने, तऽ हमही फोन करबै तऽ यहीं चलि आयब ने। नहि, हम नहि की झूठ भए जेतै? हम नहि झूठ बोलि के आबै छी। झूठ बोल के लोक हमरा घरवला तेहन से मारि देत। से नहि, लोक कहै छै, कोनो ककरोसँ पूछि के जाइ छै लोक, जाइ रहै छै पश्चिम माथा, कहै छै हम पू माथा जाइ छी। कोइ जाइ छै पू माथा, कहलक पश्चिम माथा जाइ छी। कोनो बहाना कए कऽ यहाँ चलि जेबै ने। नहि बुझै छियै, हमरो मन रहै छै तऽ रातिके भरि भरि राति रहै छियै ओहिना। किया बहाना कऽ के चलि जाइ है सब यौ? आँय? किया ओहिना है तेरी मना तन बात कथी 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 खोदियाबै छियै? हम किया खोदिया अहाँके? नहि, हमरा बुझि की पड़ल जेनाकि यहाँ खोदियाबै छी। हम किया अहाँके खोदियाब? लाज होइए भौजी हमरा, ओना नहि करू हमरा। अहाँ बोलै छी तऽ हमरा हँसी लगैया। सौंसे दे हमरा गुदगुदी लगैए भौजी। गुडगुडी लगड़े हो, गुडगुडी लगड़े हो। तोहर बहुरियाके बेमारी भए गेल छौ, बेमारी। ककरा? तोरा बहुरियाके। हमरा कहाँ भेल छौ बियाह? तोरा बहुरियाके बेमारी भए गेल छौ। नहि। तू जे बुझै छी जे हमर छौड़ा विदेशमे छै, तऽ तोहँ कथी लए एहिठिना तू? एकदम हम तऽ झरना लए कऽ जाइ छलियै, देखलियै भौजी के ना। एहिठिना हमरा 15 मिनट भेलैए गप सुनला। है बोलो से, अखनी अखनी हम आबिते छियै। 15 मिनट? 2 मिनट नहि भेलै काका। बोलो से तू एना ओना ए, जाइ छियै पू माथा, कहबै जेबै पश्चिम माथा। तू जे घर के ए तेरी मतलब एहिमे हमरा कथी कहलियो घर के बर्बाद, घर के- गप सब केलिए दुनू दियर भऽ गेल तऽ तोरा एहिमे कथी के बोलो सब मन शंका ए। बेमारी अछि दियर भऽ जाय हमरे टा अंगना मे तोरा भऽ जाइ छै और अंगना मे नहि छौ जाइ छियौ कहियो घुरि के हमर अंगना पुतोहु जे छै ओहि टाइप के छै आँय? नहि छै तऽ हम की कहै छियौ खराब तू छै आबै छी की करै लए अते दौड़ै छी कतऽ जारना लए कऽ जाइ छलियै तोरा अंगना जाइ छियौ अंगना नहि जाइ छी तऽ जारना लागि जाइत रहै अपन काम पर जाइ लेकिन करैत रही नहि आँय? फोन तोन करै छलै ने भाईजी लए तऽ कहलियै बैठ कऽ एक रति से हँसी मजाक कोनहिए गप सुनलियै हँ ए तोरा तऽ वएह बात तोरा- तोरा जे छै से तोर कथी कहलियौ कथी कहली तोहर चरित्र के के ने बुझै छौ के ने बुझै छौ तोहर के ने बुझै छौ के ने बुझै छौ तोहर के ने बुझै छौ तोहर चरित्र हम क्या गेलियै तुम सीआईडी में रहै छी सीआईडी में जाइत रहियै चौक पर चाह पियै लए ताबे देखै छियै ना फुसुर फुसुर गुदुर हम कुछो नहि कहलियै ओहिना हँसी मजाक तोरा मन में शंका छौ। मन मन में जने मखान ली तने मत दाबि जो हम जे हम घर जेबै की या तऽ चल तऽ तू या तऽ तू अखनी से अङ्गनामे आबि ओकरो नहि रहऽ देबै कनियो के जाय रहऽ दियै तऽ फेर कथी लए अङ्गना चमड़ा नहि छोड़ा लियौ छोड़ा जे 2 महीना खातिर जाइ छै कि गुदुर गुदुर फुसुर फुसुर या तऽ तू घुरि कऽ तू हमरा दुआर पर हेलो फ्रेंड्स, अगर आप ऐसा वीडियो देखना चाहते हैं तो हम लोग डेली ऐसा वीडियोस लेके आएंगे। तो आप ऐसा वीडियोस देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, और कमेंट करें कमेंट करें और खूब सारा शेयर करें, खूब सारा शेयर करें, बेल आइकन दबा दें।